जय मिथिला जय मैथिली। की हाल यऽ सब गोटाके? स्वागत यऽ हमर YouTube channel and Facebook page पर। केहन छी अहाँ सब गोटा? और देखियौ हमसब कए रहल छी दीपावलीके सफाइ, तऽ अहूँ सब करै हैब तऽ अहाँ सब कमेंट कए कऽ जरूर बताबू जे ककर ककर घरमे दीपावलीके सफाइ भए रहल यऽ कि भए गेल यऽ। कमेंट कए कऽ जरूर कहब हमरा, यानी बतायब। तऽ एतऽ देखियौ हमर घरमे देखियौ कतबा कचरा छै। कतनो साफ सफाइ कए लै छियै, फिर भी जब घर जे दिन झाड़ैके रहै छै ओहि दिन बहुत कचरा निकलैए घरसँ। देखियौ केना बिछावन पर सारा कुछ यऽ। आओर एतऽ देखियौ हमर बेटा केना मोबाइल चला रहल यऽ पलङ्ग पर बैठ कऽ। सब एतऽ बच्चा सब काज कए रहल छै आओर ई मोबाइल लए कऽ बैठल यऽ। अहाँ सब गोटाके वीडियो हमर केहन लागल तऽ वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू आओर सब्सक्राइब करू। हाँ, तऽ एतऽ पानी भीज गेल रहे। होया लाडली कुमारी बाहर निकल रही और जाय तरफ लंदन करे रहे। अभी जब ब्लॉग नहीं बनाबे, देखो ई गंदा कतने निकले है। ए देखू गंदा कतने निकले है। और एतऽ मम्मी ब्लीचिंग अहाँ सब देखै छी। एतऽ हमर मम्मी साफ करैया घर के। दिवाली के सफाई अहाँ सबके घर में है या बताओ।